हम आइ भैंसी तऽ बड़ नीक दनदनाइ हो पूरा सेवा करै छी हम तू भात खेले ई हटा ओ ना। हे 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 कथी एक मिनट माय कत्ता अभी छी गाछी से टॉयलेट के ने गाछी से ए, ए एक मिनट रुको ना गाछी से टॉयलेट का कथी भेल आब? पहिले भैंसी के टॉयलेट साफ करू तब अपन टॉयलेट निकाल देब कैला एना देह पर चढ़ल रहे छै गे जाओ ना हे देखियो है कि एक कन्या है जाओ ना जल्दी जेना बजै छै तेना बजै छै हमरा रसगुल्ला तू खिएबे मांस बना दे बना देबी राति ने हो जाओ ना तो झोरो लागल है चिची आइबो करे तो नीक से उठाओ हे वो काट में हाँ कहीं हम बुझै छियै के तो यहाँ हाथ में कथी भेल हबा जब सिस्टम में जब छेते तऽ कैला ना चढ़ल छै देह पर गाय ए जने बुझा दूध पिए ले कते गाड़ी रहै छै गोबर ढोरे में पन्नी लगबै तऽ चाय में केना मारै छी पानी अगबे दूध के बना के देते तब ना हम रहती फरहर करू ना करू ना थैरो खर्र के बाकी है मौगी जे नहीं करा ले हमरा सब वो तो धऽ दियौ हाँ आ थैर कतऽ? खरेर दियौ थैर हम कहले खरेर खेत दियौ के फेंके दू तऽ नहीं होता थैर ये थैर खरू न तऽ अब जाय दो गे कैला ना करे छै निकल जेते जे तब बेकार ने तू साफ करबी गे छी हम केला साफ करब थू ये ये सुनू ना कनिया कथी भेल कली कथी जाउ ना अपनो कथी कऽ लेब अपन काम आ ई फेंक देबै नी खेते में बिसरा गेलियै तऽ तखनी उठेने छली तऽ तोरा बुझेलो कथी हम नहि फेंकी आई जाउ ना फेंक देबै खेत में अपने वाला खेत में दोसर में नहीं से हो फेंक दू तोरे देह पर गे दे हे जा जल्दी नहीं तऽ अहूँ के निकल जेत कहूँ मलकाइन बनने छै घरे मुंह कान तऽ लगौ चुचुनर जिका जाउ ना जाउ ना जाउ मारे सब छै तबाही। बढ़िया बात नहीं होय उसी बात बुझलो मौगी दूर जाउ ना बा ओ भगवान कतो अगर हमर बोली जे सुनै छा तो ई दुनिया से हमरा उठा ला लेकिन ई बहु हमरा बेकार नसीब में साइड देला दिन रात भैंसी ने दऽ देने एक सौ सर दिन रात फेंकू आ करू हाँ? हमर फेंक देलकै। रे पटिया तू छी राव रे सारा आँखि में कथी भेल चलू सारा आँखि में कोई मुइत देने चलू के तेरे सारे धान में तू कथी करे चली सार झाड़ा फिरायल चलिए गोर फेंक देलिए अरे सार मत करू कपार फोड़ दी सारे धान में तू पानी वाला धान में केना झड़ा ए सार गली एहि में जाइ छी झरो पिलबे गेरो धोलबे ओते दूर के जैती गेर धुआ लागी सार तू गोबर फेंक देली देह पर ओ सार तू तो साइंटिस्ट बुझाय छियै सार हम तोरा देखा देबू सार जाइ छी हम अपना घर है कह लागी सार तोरा रुक हम सार जाइ छी कह पानि दऽ दै कथी भेल ये my गए ई गोबर के के फेंकलक ये गोबर झाड़ा पीरा गेल चलिए खेत में तो रूपचंद फेंक देलखिन देह पर देह पर रूपचंद फेंक देलक हाँ। ई बदर खसुआ के फेंकती छी एना करून झाड़ू नहीं ये ये my के पूरे करा चलू तखनी अखनी देखबै ते रूपचंद माँ के हम है कोने गेला है है बाहर निकलता की भेल आ तोर घर लागी ओकर ते दिमाग नाम के चीज छ कि नहीं छ भेलै कथी देखै छ ओकर हालत एकरा देख के कुछो समझ में आबै अहाँ के से तो मन नहीं आबै की भेल अहाँ के घर वाला सीधा गोबर फेंक देलक देह पर हमर घर वाला हाँ तोहर घर वाला चुमाई गे ओना केना कऽ देतै ये ये ना केना कऽ देतै उहे कहै छियै उ सनकालू दे कथी ल छै उ छोट देखै ओकरा धेप दे है चल चल गे डेनी कदम ए ए हिटलर के जनमन कथी ओ कथी ओकरा केलिए कनी धरू तऽ उनिटा में राखू तऽ पहिले कनका ये ना ई कथी केलिए ठीक के लिए बड़ नीक के लिए सार तऽ बड़ अलहिया सार धान खेत में पानि है आ तै में हगै छलै कहू तऽ ए तऽ मतलब धान खेत में हगो चाहे कतौ हगो तऽ अहाँ ओकरा देह बच्चा के गोबर आ कचरा फेकबै तो हमरा ए! खेत में एलै हाँ। तो सार के हम गुहो फेंक देबै देह पर ए जबरदस्ती गुहो फेंक देबै ए! समझलिए बुझलिए अहाँ ओकरा जे जब गोबर फेंक देलिए तो समझबी बुझबी के मौका दे तब ना धान में छुप क हाँ। हैं, आराम से बजे नहीं भूखे छले हाँ। तो हमरा बुझेले कोई नहीं है हम सीधे फेंकलिए पड़ गेले तैमे अब हमर कोन गलती ए हे सत वार्ता अहाँ नहीं देखने भी भैया जो कथी है पशु बच्चा जो में छिप गेलै नहीं देखेलै मुड़ियो नहीं देखाल हे है ओते हमरा चर्चा नहीं बाजू ए? पूछियो छला के रे तू देखाय छली धान खेत में हाँ, तो कभी नहीं देखाई चलिए तू जान के फेंकला आर सार पूरा आगि उठबे रे सारे सार सार कैले छी कैला ओहन ओहन कांड करते फिरे छी गाँव में दीदी गोर लागै छी जा पटिया के नहा देबे गलती भऽ गेलै मूर्ख से मुंह नहीं लगा मूर्ख से ए आइ दिन से हमर देवर के साथ ओना नहीं करब छोट है त कथी हे बॉय चीर दे बीचे में चल चली राम ने तो एक जना माफी मांगे लल कथी कथी है कथी है यह कथी मारते रहबै जिंदगी भर गे टोला पड़ोसा के लोग देखते कैला ना तू सनकल जी करी जाओ सन कहै छी कैला ओकरा देह पर फेंकला अहाँके नहि देखायल अहाँ अनहर छलियै अहाँ बूढ़ भऽ गेलियै अच्छा रुक तू हमरा तू पीटे छी नहीं एके सजाय तोरा भोग पड़तो मोगी भैंसिया नहीं कि हम ही नहीं ये भोग पड़ै हे हे कथी खैर के तोर बाउ खरल तो की खरल बे आगे मोगी भागा कनी थैरो नहीं खरीद सके छियै काम पर लगू आ जाओ ना तो भगवान तोरा लेकिन कहियो माफ नहीं करतो मौकी जाओ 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 हम देखा दै छियै नहीं तो कातो में साफ करे के है पूरा सानी सब गिरे नहीं जा कहलिए सुन ना सब काम तऽ कहिए देलही हां भैंसी के मुंह में देखे छी सानी के बड़ लागल हाँ। ओकरा सफा कऽ दिए कऽ दियौ ने ब्रश से बरसे से कैला हम तऽ कहै छी कोलगेट लगा के कऽ दै छी कोलगेट भैंसी वाला नहीं आयल है बथी से ब्रश से रगड़ दियौ ने खाली ए तऽ अहूँ तऽ भैंसिए बराबर छी अहीं वाला कऽ दै छियै तुरंत हाँ, सीधा नचा देबै अखन के हम साफ कर चुपचाप ले ना। भैंसी बराबर बियाह करा कहली तऽ अरे जा हट ना सार कहाँ दूरा भैंसी और सारे भऽ जाइए अखन नीक से करू साफ करू एते सुंदर हाथ लगा साफ करू ले हमरा। रे बतर खसो टुनकी वाला देखा आइल हो तोरा आय आँख में कथी ध्यान हो हैं? तऽ अहाँके आँखि नहि आय अपना ये तऽ अपना से चलत तऽ नहि होइते टेटे लगेने छी जेना बुझाइ छी गाम के दीदी बुझाइ छी आय आय हैं? उठल चोरी उठल सीना ए, चोरी करे तऽ अपने हाथ छमे छमे कऽ चलै छी तऽ हम सब क्षमा कतरी अहाँके कथी करे छै फटे है तऽ हम अपन नादी के फेंक ली ग अहाँके कैला कल राजा जर रही है के सत्यानाश कर देला बच्चा भगली कि नहीं ऐसा? आ बेसी नहीं बात ए सब पीटा लागल ए, उड़का देब अपना भैंसी के अहाँ से कम हमर भैंसियो नहीं चारि टा गाड़ पर में तऽ हमर 10 टा भैंसी गाड़ पर हत तेरी भला के ए भैंसी पानी बचे वाला छै हो कोई ने बदे जाइ छै आइ काल्हि केहन दुनिया भऽ गेलै लड़का लड़की मिल जाइ छै आसान छै लेकिन भैंसी पानी भेटनाइ मुश्किल छै मौगी कल के मुंह धो देला भैंसी के सर भैंसी के दांत चमके है हम सब कोलगेट लगा धोइ छी से चमकबे नहीं करे एकरा केना चलके है अरे, पक्का कोनो मटेरियल लगल होतै भैंसी बेच बिक्री में छै हाँ? भैंसी बिक्री हेतै भैंसी हाँ छै बाप रे बोल एगो भेटली तऽ हे एनी आबै नी हमर दे हे रुक न हो देखै छ केना दौनी करै छ पहिले पहिले बेर बिया ले ई मात्र पहिले बेर ए पहिल के बियान छियै फेर गाभी नहीं ए कतौ पाइ लेबह पाइ हाँ। पाइ तो अपने हिसाब से कह न वही हिसाब से लेन देन भई दादा मन कनी जल्दी कर लेबा तो जल्दी कर हमरा समय कम है कनी हमरा बाजार जाए के है 3000 भेल 3000 उचित नहीं बुझा 25,000 रख ना 25,000 कहने चले हमर घर के गार्जियन है ना तो कोई एते बोल 25,000 सब फुट्टी कौड़ी कम नहीं कर के है के एना तो रहे देखो हम ल दै छियै देखबह कते दूध देतै तऽ हिसाब से देबह ना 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 लट्टी पट्टी वाला काम हम नहीं करे छी हजूर हम माफी चाहे छी यहाँ से बात बुझू ना 5000 दै छियै हाँ। लगा के हम साथ में दूध दूबै अगर ठीक रहि गेलै तऽ हम फेर पाइ पठा देबह अच्छा 5000 हाँ। लम लम इहो ल जेबै एकरो छोटकी मुके तऽ दूध के हम पीबै कि उहे पड़ुए पीते हाँ लइए जाओ ले जाओ ओकरो लइए जाओ ले ठीक है हाँ। है आ हमरा कनि खोलि के दाब पड़तौ एकदम हम खोल के खींचते हम अहाँके बिलगा दै छी लू ना मतलब अहाँके हम दऽ दै छियै लऽ कऽ आबऽ तू अरे हाँ देख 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 हाँ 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 या ना सर कते दिन हमरे काल कंठ खेबे सर चल ना यार है है दोसर दरवाजा के आ खेबे आब हमर कपार आबे, आबे। सिहंता लगले रहे छै तोरे सा के माय ने भैंसी ने परू है उधर मर्दबा घुमाबऽ लगल होते हम कहै छी कतऽ चलि गेली अब जस- ए, कति लेबे हजारी लेबे कि 500 ओना नहीं बिरना एक मिनट 500 हजारी पहिले गई अखनी लक्ष्मी आले घर में कहि चली ने भैंसी बेच देला देखो ना सुन ना कहि चली ने भैंसी बेच देला भैंसी बेच देलियो उ सार कते दिन हमर कपार खात आ ओना सुन न तोरा तऽ काम काज करऽ नहीं पड़े छलो जे तोरा कोनो टेंशन न तो टेंशन तऽ छल हमरा साथे टेंशन हम उतारि लेली भैंसी तोहर बाप के छलो तो घेरा कर फुट्टा कह का नहीं तार कथी तोर बाप के लगाइ छल भैंसिया गे हमरा बाप के नहीं लगा छल हम दू चार पैसा के लागी हमर ओते माथी भैंसी बेच के धऽ देले गई परू भैंसी 5000 में बेच देलियो। गे माँ गे पूरा दुनिया के बकले लाई घर में जन्मल छे 5000 में भैंसिया पारू बिकाई है देखी हमर माय मर के चल गेल है एहि के मतलब तू उलहन नहीं दाई ओकरा मरलो में ए देखबे करे छु केहन जन्मा के गेल हो मरो गेल हो त बुझे कि भैंसी बहो केहन आदमी है केहन है 5000 में भैंसी बिकाई है केकरा ले बेचलिए से कहता गहिकी आयल छलै गहिकी ले बेचलिया गहिकी आयल छलै तऽ अपन दिमाग कतऽ गेल हो जे 5000 में एकरा बकरी तऽ बिकेबे नहि करे 5000 तोरे तोरे धन मुँह मुँह धौसा धौसा बिकेते पाँच हाँ हाँ हे कहिया नीचे आउ ना हे केना मारे छै एकरा हैं ओ भैया कथी बोलू केना एना करे भैया कहू तऽ हमर तऽ जोड़ा पर भैंसी छला से 5000 में भैंसिया परू बेच कऽ आयल गा देख भैया देख तो 5000 में? हाँ रे रे मूर्ख दिमाग नहीं हो 5000 में कहीं भैंसी बिके लिया तो 5000 देने कैश देल के देख ना हे भगवान तू साफे तोरा कहियो भगवान दिमाग नहीं देने सब दूध दै छलै कम में रे बात दूध- नहीं बुझै छ रे तू। नक्शे छलिए तऽ 5000 में ओकरा बेचता कहलिए 5 लीटर दे सुबह शाम तब देलकै वो 5000 ए एक मतलब तू ओकरा ठेक लेलिए ठेक लेलिए हाँ। हमर बहु बुझ तब ना ए ओकरा नहि बुझलिए कि ने साला तो भैया ई जाओ से एकरा हम ई इलाज करबै दियौ ले भैया ई जाओ हम एकरा देख लेबै जाओ ई आ ठीक है आप झगड़ा झंझट नहीं कर जे भूल के आखिर में तो तोरा लोभ होने 5000 के कनिका नीचा उतरू आए। गया गो बाप से भेंट कराबै।